आइ अहाँ सबके टूर करायब हम मिथिला नेचर। जे अचानक से ओ आइ फोन केलखिन कि अपूर्व, हमरा दूटा लड़को चाही, लेकिन हँ, लड़का धुरंधर अछि, अहाँ एक बेर ट्राई करू, लड़का एकदम धुरंधर। तऽ हम हुनका कहलियै कि आबि रहल छी, हमहूँ आबि रहल छी, कनि हमरा प्लांट टूर करवा देब, एक बेर इंटरव्यू वगैरह करवा दै छियै। तऽ फाइनली पहुँच गेलहुँ हम मिथिला नेचुरल्स प्लांट छै मिथिला नेचुरल। ओना एतऽ पर लिखल छै कि फोटोग्राफी प्रोहिबिटेड। तऽ मिथिला नेचुरलके फैक्ट्री पर से आबि गेलहुँ हँ, ठीक छै। पता नहि जखन एथिन भाभी तऽ दिन भर बस गरिएबे करथिन। देखियौ दुर्गा बेटी आइ केना सुतल छै, एकदम हीरोइन बनि कऽ स्टाइल मारि कऽ। माछ भात छलै, ठीक छै, माछ भात आ मांसो भात छलै, दुनू एक साथ छलै। गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन दना रहल हैब। तऽ स्वागत छै अहाँ सबके आइके ब्लॉगमे। तऽ आइ बताउ अहाँ सबके हम कतऽ टूर करा रहल छी? आइ अहाँ सबके टूर करायब हम मिथिला नेचर जे छनि मनीष आनन्द जीके, ठीक छै, मिथिला नेचर्सके टूर करबायब, कियाकि अचानक से ओतऽ पर सुजीत सर काज करै छथिन, जे हमरा साथ जियोमे काज केने छलखिन, ठीक छै, ओतहि पर काज करै छथिन। तऽ काल्हि आनन्द ब्रिक्समे ओ भेँट भेल छलखिन, तऽ हुनकासँ डिस्ट्रीब्यूशनके रिगार्डिंग किछु बात भेल छलै। आओर साथमे अचानकसँ ओ आइ फोन केलखिन कि अपूर्व, हमरा दूटा लड़को चाही। तऽ हमरा पास एकटा नितेश भाइ छथिन, जेकि एखन रिसेंटली जॉब अपन क्विट केलखिन हँ। तऽ हम कहलियै एगो तऽ लड़का अछि, लेकिन एफ एम सी जी मे काज नहि कऽ रहल अछि, एहिसँ पहिले काज नहि केने छै, फ्रेशर छै, लेकिन हँ, लड़का धुरन्धर अछि, अहाँ एक बेर ट्राइ करू, लड़का एकदम धुरन्धर अछि, काज करऽमे माहिर आदमी छै। तऽ हम हुनका कहलियै कि आबि रहल छी, हमहूँ आबि रहल छी, कनि हमरा प्लांट टूर करबा देब कि केहन की छै। तऽ कहलखिन ठीक छै, आउ। तऽ जा रहल छी एखन वएह अरेर। तऽ अरेर हम अपन मार्केटो अछि, तऽ मार्केटो कऽ लेब, ठीक छै। आओर साथमे नितेश बाबूके ओ एक बेर इंटरव्यू वगैरह करबा दै छियै आओर प्लांटोके टूर कऽ लेब, ठीक छै। तऽ अहाँ सबके दिखाबै छी मिथिला नेचर्सके प्लांट टूर। एते लगा देना। तऽ फाइनली पहुँच गेलहुँ हम मिथिला नेचुरल्स। बाहरमे बोर्ड लागल छै, महिला कर्मी, पुरुष पुरुष कर्मी मिथिला नेचुरल्समे आवश्यकता है। देखियौ, इएह छै एंट्री डोर। ई प्लांट छै मिथिला नेचुरलके, मिथिला मखान। ई अछि अहाँके मिथिला नेचर्सके प्लांट, प्लांटके नजारा। ओना एतऽ पर लिखल छै कि फोटोग्राफी प्रोहिबिटेड, फोटोग्राफी नहीं कर सकते हैं, फोटो नहि खींच सकै छी। देखै छियै आब अन्दर अगर मशीनरी सबके फोटो वोटो वीडियो वगैरह बनाबऽ देलखिन तऽ ठीक छै, नहि बनाबऽ देलखिन तऽ कोइ बाते नहि। ओना सुजीत जी से बात करै छी। पूरा प्लांट छै, कतेक लम्बा चौड़ा फैलल छै से देखियौ। तऽ मिथिला नेचुरलके फैक्ट्री पर से आबि गेलहुँ हँ, ठीक छै। आओर फैक्ट्री पर अब अहाँ सबके की बताउ, फैक्ट्री पर गेलहुँ, सोचने इएह छलहुँ कि फैक्ट्री टूर करब कि प्लांट टूर करब कि कतऽ की केहन मशीनरी लागल छै कनि देखबै, ठीक छै। लेकिन ओतऽ पर ऐसा एहन किछु नहि भऽ पेलै। जे ओतऽ सुजीत जी जे छलखिन, ठीक छै, जिनकासँ मिलऽ गेल छलहुँ, तऽ हम अपन डिस्ट्रीब्यूशन वगैरहके बारेमे बात केलहुँ। ओकर बाद फेरो हुनका कहलियनि कि फैक्ट्री कनि प्लांट हमरा कनि एक बेर दिखाउ, केहन अछि, की अछि, ठीक छै। तऽ कहलखिन कि ऑथराइज नहि छै, कैलाकि हम पहिले बता देलहुँ वीडियोमे कि ओतऽ फोटोग्राफियो प्रोहिबिटेड छै, ठीक छै, फोटोग्राफियो नहि कऽ सकै छलियै। तऽ ऑथराइज नहि छलै कतहु ने कतहु। तऽ कहलखिन जे कि एतऽ पर जे वर्कर जे ओहिमे काज करै छै, मतलब प्लांटके अन्दर जे काज कऽ रहल छै, ठीक छै। मतलब जे मशीन पर जाके काज कऽ रहल छै बस वएह टा जाइ छै, आ मालिक जाइ छथिन आ मैनेजर जे जाइ छै। जनरली सब वर्करके इहो अलाउ नहि छै कि सब वर्कर ओ मशीनके पास जाय, मशीनरी वगैरह देखे, इक्विपमेंट देखे, सब वर्करके ओहो अलाउ नहि छै। तऽ ई कनि हमरा ओना ठीक छै, प्राइवेट प्लांट छै तऽ ठीक छै, लेकिन जे डिस्ट्रीब्यूशन लेत ओकरा तऽ भाइ देखेबै ने कि भाइ की केना प्रोडक्शन भऽ रहल छै, केना नहि भऽ रहल छै। तऽ ओना हँ हमर इहो पॉइंट ऑफ व्यू नहि छलए कि हम डिस्ट्रीब्यूशन, ओना पॉइंट ऑफ व्यू ई तऽ छलए कि डिस्ट्रीब्यूशनके लेल गेल छलहुँ तऽ अहाँके देखेबाक छै, लेकिन अहाँ नहि देखेलहुँ तऽ कोइ इशू नहि छै। लेकिन हँ ई बात याद राखू जे डिस्ट्रीब्यूशन लेत ओ अहाँके प्लांट पर आयत तऽ प्लांट अहाँके पूरा विजिट कराबऽ पड़त भैया कि प्लांट पर केना की अहाँ मैन्युफैक्चर कऽ रहल छी, कोन केहन प्रोडक्ट यूज कऽ रहल छी, केहन मखान यूज कर, each and everything you have to explain about your product, ठीक छै। तऽ ओ सब जे अहाँके बताबऽ पड़त, बट it's okay, नहि कहलखिन नहि बतेलखिन अलग सीन छै, ठीक छै। लेकिन हमरा इच्छा छलै कि देखू, तऽ it's okay, कोइ बात नहि। तऽ चलू फेर एखन छी हम रहिका पॉइंट पर छी। आब एतऽसँ हम निकलै छी अहाँके सतीश जीके पास, सतीश से मिलऽके छै, कनि टाइम लेने छी हुनकासँ। तऽ फाइनली पहुँच गेलहुँ सतीश सरके ओतऽ पर, आओर बारिश एतेक भऽ रहल छलै कि हिनका कहने छलियै 5:30 बजे हम निकलि रहल छी रहिकासँ, तऽ अराउंडमे रहिकासँ तऽ आबऽमे 15-20 6 बजे मानि चलू आधा घण्टा, ठीक छै। 5:30 बजे कहने छलियै, हम पहुँच रहल छी कतेक बजे बताउ? 6:41, यानी कि 7 बजे लगभग मान के चलि सकै छी। बारिशमे तकरीबन नहि किछु तऽ 45 मिनटसँ ऊपर खड़ा रहऽ पड़ि गेल, ठीक छै। अलग अलग हल्का हल्का भीगियो गेल छै, देखियौ बारिश पूरा भेल छै, देख रहल छै पूरा बारिश एखनो टिपटिपा रहल छै, देखियौ। तऽ बारिशके कारण पूरा हमर मूड खराब भऽ गेल पूरा। ई अचानक अनचाहा बारिश सब जे छै ने नहि नीक लागैत रहै छै, कखनो मोन भेल बरसा देलक, जखन मोन भेल बारिश भऽ गेल। आइ काल्हि समझे नहि आबि रहल छै कखन धूप छै कखन बरसात छै। आ सतीश सर निकलल छथिन बाहर कतहु, देखलखिन अपूर्वके आबैमे लेट भऽ रहल छै, ओ निकलि गेलखिन बाहर, कहलखिन आब 10-15 मिनट वेट करो अपूर्व आबै छी, तब इन्तजार कऽ रहल छी उम्हर हुनकर। तऽ फाइनली सतीश जीसँ मुलाकात कऽ कऽ, ठीक छै, हुनकासँ मुलाकात भऽ गेल। हुनकर घरके देह दशा आइ नहि दिखेलहुँ हँ, कैलाकि घरके देह दशा हुनकर रहै छै घिनायले, ठीक छै, वएह गन्दगी फैला कऽ रखने रहै, पता नहि जखन एथिन भाभी तऽ दिन भरि बस गरिएबे करथिन। आ घर पहुँचलहुँ तऽ देखियौ दुर्गा बेटी आइ केना सुतल छै, एकदम हीरोइन बनि कऽ स्टाइल मारि कऽ, देखियौ एकदम हीरोइन वाला पोज देने छियै। आइ बेचारीके 3-3 टा सुइया पड़लै 9 मंथ वाला, एकटा हाथमे 2टा पैरमे। आ हम कतेक लापरवाह बाप छी कि हमरा दिन भरि याद नहि छलै कि आइ दुर्गा बेटीके सुइया पड़लै, अयलाके बावजूदो नहि याद छलै। अयलाके बाद गृहमंत्री याद दिएलखिन हँ तखन पता चलल। हम लापरवाह बाप छियै ने, हमरा फील भेल। देखो केना सुतल छै, आबिते देरी हम अपन चश्मा पहिना देलियै। तऽ चलू फेर जाइ छी फ्रेश त्रेश होबऽ लेल, कैलाकि 9 9:30 बाजि रहल छै एखन। तऽ फाइनली खाना पीना खा लेलहुँ हँ, ठीक छै। आओर आइके खानामे मस्त टेस्टी टेस्टी माछ भात छलै, ठीक छै। माछ भात आ मांसो भात छलै, दुनू एक साथ छलै। मांस भात एहि लेल कि बगलके पड़ोसी आंटी दऽ के गेल छलखिन मांस, तऽ मांस भात छलै आओर साथमे माछो भात खेलहुँ हँ, ठीक छै। दुर्गा बेटी देखियौ तऽ सुतल। हाँ दुलबा, हाँ दुलबा, हाँ। तऽ अब की कहू अहाँ सबके, हम सोचने छलहुँ अहाँ सबके आइ पूरा दिखायब, मतलब प्लांट दिखायब मिथिला नेचरके, नेचुरलके, लेकिन मिथिला नेचरके प्लांट नहि दिखा पेलहुँ, ओहिके लेल सॉरी। की कहब, अब करऽ देतियै अगर वीडियो बनाबऽ देतै जरूर दिखेतहुँ, लेकिन नहि बनाबऽ देलखिन। जखन प्रोहिबिटेड छलै तऽ कोइ बाते नहि छै, ओ कोइ सब जगहके अपन अपन रूल रेगुलेशन रहै छै, तऽ ओकरा ब्रेक केनाइ नहि सही छै। जे जिनकर छै ओ जे हिसाबके रूल बनेने छथिन ओहि हिसाबपर चलनाइ जरूरी छै, ठीक छै। तऽ चलू फेर आब एखन फिलहाल तऽ नीन्दो आबि रहल अछि, कैलाकि चावल खा लेलहुँ दबाकऽ तऽ नीन्द आबि रहल अछि, ठीक छै। बाद बाँकी जाइ छी सुतऽके लेल। व्लॉग एडिट हैत तऽ व्लॉग एडिट कऽ लेब, व्लॉग एडिट आब दिन भोरके भरोसा नहि छोड़ब, नहि तऽ फेर दिक्कत भऽ जाइ छै, ठीक छै। तऽ व्लॉग एडिट कऽ लेब, ठीक छै, ओकर बाद सुतब। तऽ चलू फेर अहूँ सब गोटाके गुड नाइट। व्लॉगके एते पर पूर्ण विराम दै छी। महादेव पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।